हवाई सुविधाक दृष्टिकोणसँ एकटा बड़का अपडेट अछि। एकरा एना सेहो कहि सकै छी जे बिहारके वा ई कही जे मिथिलाके विधानसभा चुनावक ठीक बाद बड़ा महत्वपूर्ण खुशखबरी भेटऽ जा रहल अछि। अब बताओल जा रहल यऽ जे एहिके लेल पहल सेहो शुरू भऽ गेल अछि। से की छै केहन खुशखबरी, सएह एहि वीडियोमे सविस्तार कहब। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि समदिया देख रहल छी आ हम छी अक्षय। असल में मिथिलाक लाथे बिहार के जल्दिए एकटा पैघ हवाई सुविधा भेटयवला अछि। आ सुविधा ई जे राज्य सरकार दरभंगा एयरपोर्ट के बिहारक पहिल पूर्ण अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट घोषित करबा दिस औपचारिक डेग बढ़ा देलक अछि। से कहबाक आधार विभिन्न मीडिया रिपोर्ट अछि, जकरा अनुसार बिहारक मुख्य सचिव केंद्र सरकारक नागर विमानन मंत्रालय के एहि संबंध में एकटा पत्र लिखलनि अछि, जकरा माध्यमे दरभंगा एयरपोर्ट के अंतर्राष्ट्रीय दर्जा देबाक अनुरोध कयल गेल अछि। जनतब दी जे एखन बिहार में कुल 4टा एयरपोर्ट सुचारू अछि, मुदा एखन धरि कोनो एयरपोर्ट के पूर्ण अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट होबाक दर्जा प्राप्त नहि छै। अपने जनैत हैब जे राजधानी पटनाक जेपी अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा पछिला 2 दशकसँ मात्र नामक अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट अछि, कारण 24 दिसंबर 1999 के इंडियन एयरलाइंसक फ्लाइट IC 814 के हाईजैक केलाक बाद कंधार लऽ जेबाक घटनाक बादसँ एहि एयरपोर्टसँ नेपालक एकलौता अंतर्राष्ट्रीय उड़ान बंद कऽ देल गेल छल। ओहिसँ पहिने सेहो पटना एयरपोर्टसँ मात्र काठमांडू टाक लेल अंतर्राष्ट्रीय उड़ान संचालित होइत छल। तो ओतहि जब गया एयरपोर्टक बात करी तऽ कहबाक लेल तऽ ई एयरपोर्ट जापान, थाईलैंड, श्रीलंका आ म्यांमार सन एशियाई देश सबसँ डायरेक्ट कनेक्टिविटी रखैत अछि, लेकिन दुर्भाग्य जे एहि एयरपोर्टके सेहो अंतर्राष्ट्रीय दर्जा प्राप्त नहि अछि। से एहना सन स्थितिमे जँ दरभंगा एयरपोर्टके ई दर्जा भेटैत अछि तऽ ई एयरपोर्ट बिहारक पहिल इंटरनेशनल एयरपोर्ट हैत, जकर सोझ अर्थ ई भेल जे एतऽसँ मात्र नेपाल वा दुबई नहि, बल्कि लंदन आ अमेरिका सन देशक लेल सेहो हवाई सेवा उपलब्ध रहत। एहिठाम इहो बुझब आवश्यक छै जे भारतमे 4 तरहक एयरपोर्ट होइत अछि, अंतर्राष्ट्रीय, घरेलू, कस्टम आ डिफेंस। एहि सबमे अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट पैघ होइत अछि, जतऽसँ घरेलू आ अंतर्राष्ट्रीय दुनू तरहक उड़ान संचालित होइत छै। एखन देशमे कुल 29टा अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट अछि। से दरभंगा एयरपोर्ट के अंतर्राष्ट्रीय दर्जा दिएबाक लेल सबसँ आवश्यक काज रनवे विस्तार बताओल जा रहल यऽ। वर्तमान में एहिठामक रनवेक लंबाई 2743 मीटर अछि, जकरा बढ़ा कऽ 3657 मीटर करबाक योजना छै। एहि लेल 244 करोड़ 60 लाख टकाक लागतसँ 89.75 एकड़ जमीन सेहो अधिग्रहण कयल जा रहल यऽ। संगहि एयरपोर्ट लग लॉजिस्टिक पार्क विकसित करबाक सेहो तैयारी छै, जाहिसँ कि क्षेत्रमे व्यापार आ उद्योग के बढ़ावा भेट सकय। एहि संबंध में राज्य सरकारक मंतव्य ई छै जे दरभंगा एयरपोर्ट के अंतर्राष्ट्रीय बनलासँ नहि मात्र मिथिला क्षेत्र बल्कि बिहारक हवाई कनेक्टिविटी आ आर्थिक संभावना में पैघ बदलाव आयत। अपने लोकनि के की लगैया से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।